ने घास काटिते छियै अखनी तऽ कथी करबै नसीबमे यहाँ लिखल छै मन उदास छै तऽ केना केना आइ बात करै छियै दोसरे रंगके तऽ केना बात करू घर जाइ छियै तऽ महतार बाप बियाह कर दे बियाह कर देबो लड़का देखने छियै कहै छै हमरा दोसरके साथे बियाह कर देतै तऽ अहाँ कथी करबै नहि कर देतै लिए ने आबो ने बैठ के बात करबो तऽ चलो ने सब बात में ये कह दो कथी भेल घर में बात अहाँके हमर मम्मी पापा कहै छै हम लड़का देखने छियौ तोरा बियाह कर देबो आब अहाँ कथी कहलियै कथी कहबै हम मम्मी पापाके कुछो नहि करि सकै छियै नहि जब तक हम रहबै ने अहाँ ककरो संगे शादी नहि करब हमर संगे मात्र करब तऽ हमर बहुत घर माया कथी लए करै नहि छै आबै छियै हमर मम्मी पापा संगे बात करै लए हमरा दोसर संगे बियाह करके पठा देतै तब एबै नहि एबै पहिले एबै काल्हि सब दिन वएह बात कहै छै हमरा मम्मी पापा बियाह कर देबो बियाह कर देबो काल्हि बिहाने चलि एबो अहाँके घर अहाँके मम्मी पापा से गप करबो हेतै ने बियाहके बात करबो एबै हँ पक्का हूँ पक्का बहुत माया करै छै अहाँ दोसर संगे बात नहि करब नहि करबै हम कह दोसर संगे बियाह नहि करबै हमर बिना अहाँ जी सकै छियै तब कोना के बियाह करबै तऽ तऽ एबै साँचे हँ तब हम आइके मम्मी पापा से बात करबै हेतै कहबै हम मम्मी पापाके अहाँके दए हँ हेतै ने मम्मी पापाके कह ने हमर हम अपने छौड़ा फेर ताकने छियै एबै हँ हम अपने धोखा नहि रोजल देबै नहि ओ बातके टेंशन नहि करब हम चलि अयबै हम अहाँ सङ्गे सच्चा प्रेम करै छी तऽ नहि अयबै हेतै हेतै लिए जाउ अहाँ हम घास काटि लै छी चलि जाइ छी हेतै साँझके मम्मी पापा सङ्गे बात करबै की सब बात कह अपन बात जाउ लिअ जाइ छियै लिअ बाय भैया कथी भेल गे मन खसेने छी के कथी कहलकै गे आँय हमर बेटी तऽ एहन नहि मन खसेने रहै छै एकदम हँसैत रहै छै आइ कथी भेलो बौआ गे कही कही ने गे बोल बजही ने कथी भेलो माय हँ एकटा बात कहबो कही ने फेर तू बाबूके कहि देबी तब नहि कहबै कहने हम बुझने रहबो तब की कथी भेल बाजही ने हम ना हाँ कथी तू बाबूके नहि कहबी ने नहि कहबै कही ने हमरा तू पहिने हम नहि कहबै कही तऽ कथी छै साँचे के नहि कहबै नहि साँचे नहि कहू बाबू के नहि कहबी नहि कहबै गे कही ने कथी छियै से कथी कहियो ले तोरा बड़ी अठारह लगै छौ कही ने कथी छियै कोन बात छियै तू हाँ कहबी ना हाँ आब बातो बुझबै तब हाँ कि तू पहिने कहा भकी करा लै छी कही ने हम एकटा छौड़ा के मन पड़ै छियै ओ, कोन छौड़ा ओ बिन देखल प्रोग्राम नहि छै हाँ ओते का छियै हे भगवान केहन छै छौड़ा की करै छौ आँय आइ काल्हि तऽ केहनो लोक फुसला कऽ कहै छै ई छै ओ छै गरीबो रहै छै फटीचर रहै छै तैयो कहलक हमरा ई छै गाड़ी छै सोफा छै से मने से तऽ नहि ने छ बुझने छी ओ छौड़ा सबके बात हँ तेहन नहि छै माय तू बाबू से कथी बाबू कहै छै हमरा दोसरे ठामन बियाह करि देबो हम ओकरे संगे बियाह करबै गई दैया आ तऽ तू तऽ हमरा तेहन अफठार करि देलही ने आ बाप कथा मने ओतऽ देख के आयल छौ छौड़ा के लड़का देख के आयल छौ कहै छै बड़ी नीक छै घर बर आँय आ तू एने भिने अपने से पसन्द करने छी माय बाप कहियो नहि नीक करने रहै छै गा आँय, तोरे नीक खातिर अपन बियाह कर नहि हम ओकर बिना नहि रहि सकबै हम ओकरे से बियाह करबै आब ले तऽ कही तऽ बाप जे भूत बाप के तोरा तऽ बान्हि थाहे छौ आँय बाप जे बुझतो तऽ तोरा काटि देतो ओहि बात खातिर बुझली हमरा तऽ कहली तऽ कहली बाप के हम ई बात केना के कहबो ले कह माई कहना तऽ आँय? केनो के पापा के तू मना लेना हे भगवान आब हमरो ओहिमे तू फंसबै छी हम जे कहबै तऽ हमरे काटै ले छूटतै तेहन उ छै आ तू तऽ हमरा तेहन अठार हमरा ओकर आ संगे एकटा बियाह बात नहि कर देबही तऽ हम नहि करब ककरो संगे बियाह ने हम भागि जेबो ने तऽ मरि जेबो जो। मरे के नाम नहि ले रे दैया गे, ओना कथी ले करै छी? पहिने बुझि सुझि के केहन लड़का छौ नहि छौ, अपने मने ओहि बात के डिसीजन नहि कर, बुझली? ओहि बात के अपने मने फैसला नहि कर। समय साल खराब छौ, माय बाप कहूँ नहि नीक करलक है। आँय? तो तू बात करबी ना पापा से, बात हाँ करबी तऽ ना। हम कनि बापके कनि देखबै केहन छै मूड, नहि तऽ देखै छी ने केहन एकदम सन सनका छै, एके रत्तीमे तमसा जाइ छौ बाप। नहीं, हम ओकरे संगे बियाह करबो, हमरा ओकरे संगे बियाह कर दे की। आब तऽ तू तऽ हमरा केना ने केना बातमे लगा देलही। आब हम तऽ तोहर बात मानी के बापके बात मानी? ले दया है, तू मन नहि छोट कर। घरो अङ्गनामे काम छै ओहिना पड़ल हे। बापके हम मनबै लए कोशिश करै छियै आ तू टेंशन नहि ले ने, उठ ने। ओना करबी तऽ हेतौ? कामो धन्धा करै पड़तौ, बड़ काम छै, चल। नमस्कार। नमस्कार नमस्कार बा, बैठा, ई पटिया तानि ला, बैठा एहि जगह। तऽ कथी की बात छै बेटा, बोल। कथी कहै छै जे हमर बहिनके अपने टोलके छोड़ा लव मैरिज के लेलकै या शादी कऽ लेने छै, तऽ केना की हेतै से अहाँ फैसला करू। तोहर बहिन से की नाम छै छोड़ाके? छोड़ाके नाम छै रितेश। रितेश? मतलब ओ लए कऽ भागि गेलै? भागि गेलै। हँ, कहियाके गप छै? भरखर 10-15 दिन होइ छै। भरखर 10-15 दिन छै? हँ। ते टेंशन नहि ले बौआ, सारा गाँवके आदमीके बैठा, जतऽ जे कोनमे पकड़ेतै से पकड़ि कऽ ओकरा खाल खींच लेबै। ठीक एक छै। पैसा टेंशन, लेकिन सब पंच के सारा गाँवके बैठा। ई एकटा गाँवके इतिहास खराब छियै और परिवारोके बेइज्जती छै, समाजोके नहि नीक व्यवहार छै। एहि दुआरे जे छै एहिमे कमी कमजोरी करबी तऽ गामके रीति रिवाज बिगड़ि जेतै। तुरंत बैठा, हम आबै छियै। जे करे पड़े, मारे पीटे बान्हे पड़े कि थानामे ढोके पड़े, जे करे पड़े हम तैयारी छियै तोहर खातिर। हम एहि गाँवके सरपञ्च छियै। अपन गाममे अन्याय अत्याचारी और एहन किस्मके दुर्व्यवहार नहि हेल देबै। हम दूधके दूध पानिके पानि छुटियावला छियै बेटा। एहि दुआरे हम 5 इलेक्शनसँ जीतते आबि रहल छी। कोनो चाहे एहि खातिर जे करै लए पड़े, हमरा मरे पड़े, मिटे पड़े, जे करे पड़े। ले पानि पी। गाय घाट वाली। जी, कथी करै छियै? फूल चुके में बैठू ना। बैठै छियै, की कहू। की भेल अहाँके? नहि। टेंशन? नहि नहि, कोनो चीज नहि। आ ओ लड़का जे देखै लए गेलियै अपन दैया खातिर, केना भेलै, केहन छै? बाप, घर दुआर लड़का बहुत नीक। दैया के तऽ भागे ठीक है। लड़का जे छै इंजीनियरिंग पास करके भरखरे नौकरी करे है, सरकारी जागीर भऽ गेलै। घर दुआर कोठा सोफा कोनो चीजके कमी नहि धन सम्पत्तिके। लेकिन जेहने हमे अहाँ छियै ओहने ओ समधियो हेतै। बढ़िआँ तऽ छै, लेकिन की कर। की भेल अहाँके? आब हम की कहू। मतलब भूल चुकेमे अहाँ की सोचैत रहै छियै? आब तऽ हमरा कहलो नहि जाइए, आब केना करबै, की कहब अहाँके। मगर हमरा नहि कहबै तऽ ककरा कहबै? केहे तऽ पड़तै ने, की बात? आ ओने गप सब एकदम पक्का पक्की भए गेल छै? आ पूरा एकदम लड़का फिनिशिंग छै। जमानो दऽ देली। ओ सब लड़की देखतै अपन दिया तऽ पसन्दे भऽ जेतै, तैँ भऽ जेतै। आ सब दिनके जाने पहचान आदमी छै, ओहिमे कोनो दुई मतके बात नहि है। ओकरो बहुत मन जे हम कुटमैती रिश्तेदारी जोड़ी एकरा से से। तऽ कहलियै, एकटा बात तऽ बड़ी एकटा कनि नहि। की भेल? मगर चुप क्या छै, बजै क्या के नहि छियै? अहाँके कहल नहि जाइए, की बात? केना कहब अहाँ, तमसेबै तऽ नहि ने? नहि नहि, कहियो हम अहाँ पर तमसायल छियै? आब तऽ हमरा की कहू नहि कहू, दूध माछ बनि गेल। अपन दैया जे छै ने। रीना। हँ। की भेलै? दूसरे छोड़ाके पसन्द करै छै। आ की कहिते छलियै। ई रीना दोसर छोड़ा के पसंद करे छै? हँ तऽ। आ कहू तऽ अहाँ, हम सरपंच आदमी, अहाँके घरवाला सरपंच, गाँवमे डेली बाय 10टा पंचायती दूध के दूध पानि के पानि फरचाबै क्या इलेक्शन से जीतल छियै। एहि 10 गामके लोग हमरा मानै छै, तब हमर घरके बेटी अपने मने दोसर से बियाह कर लेत, ई हम कभी नहीं ले देबै, से बात बुझि लियौ अहाँ। अहाँके काम छियै बेटीके समझाबू, समझा बुझा के राखू। एहनो कोनो दुनियामे माय बाप जे छै अपन बेटी खातिर तऽ कोनो नीके घर नीके बर नहि ताकि के करि देतै जे हमर बेटी जिंदगी भरि सुखी सम्पन्न रहे, आ तब अपने मने मनमानी करतै। एहनमे धियापुता बिगड़ै छै, गाँव समाजमे देखै छियै ने। से तऽ छै। आब एहि दुआरे रीनाके समझा के राखू, बियाह जतऽ करबै हम पोसने पालने छियै, हमे अहाँ ओकरा सब किछु करने छियै, जे करे पड़लै बच्चा से लए के अखनी जवान भऽ गेलै है, पढ़ाइ लिखाइ खर्चा लत्ता कपड़ा खेनाइ पीनाइ आइ तक किछुके कमी नहि छै। हम इज्जतदार आदमी हमे अहाँ कहबै छियै गाँवमे, आ तब जे अपने मने हमर अहाँके बेटी बियाह करि लेतै तऽ प्रतिष्ठा रहतै कतहु एहि समाजमे हमर नहिए की आब की करू। एहि दुआरे ओकरा समझा के राखू, अगर बात नहि मानतै तऽ हम ओकरा काटि के मारि देबै ताकि दुनियाके लोग नहि बुझतै, बुझलियै ने? जाके छोड़ीके समझाबू, आ ओ बात मानैए कि नहि मानैए हेतै हम से समझेबै। तुरंत ओ समाचार हमरा कहू। अच्छा। एहन अन्याय, एहन अत्याचारी, प्रतिष्ठा हनन करे वाली ई ते हम दुनिया दुनिया पंचायती करै छी, हमरे घर में 12 बार। आइ दैया, हमर तऽ अखनी तनिक तोर मन खसले छौ, आँय केना होइ छौ एना करला से होइ छै। आब एने सुन, बाप भरि गामके सरपञ्च छी, जमान कमान हारि देने छै, बापोके इज्जत छै बड़का एहि गाममे, बापेके बात मान जमान हारिके चलि गेल छै। आब तू एना जिद नहि कर, बाप माय कहूँ नहि नीक सोचलकै आँय, ओना करबी तऽ हेतौ। माय तोर के कुछो कर, तोरा हम ओकरे संगे बियाह करबो, नहीं तो हम केकरो संगे बियाह नहीं करबो। ओना जिद नहि ने धरेतै आँय, तू तऽ हमरा नहि एने के नहि ओने के नहि, बापके बात सुनै छी तऽ अखनी बाप हमरा धए के बजै छै। कहलियै एना छै बेटीके मने एकटा लड़का संगे प्रेम छै, हमरा खाइए लए काटै लए छुटल रहै, आ तू एना करै छी तऽ हम केना ककरा मनायब, ले कही तू ही कही आँय। तो हम कोनो जान बुझ के थोड़ी ओकर संगे प्रेम कर लिया, ओ तऽ भए गेल तऽ हम कथी करबै आब। प्रेम के माया जाल में फंसबै छै ओ सुन, तू तऽ अंधी छी बुझली, अन्हार भए गेलौ आँखि तोरा, नहि सुझै छौ, माय बाप के नीक बेजा नहि बुझाइ छौ, माय बाप नीके ने कहतै। तू केना के समझा न पप्पा के, हम न ओकरे संगे बियाह करे के छै। बुझाइ छौ तोहर पापा समझै वाला छौ तोहर बाबू आँय केहन छै। मारि देबी तऽ मारि दे, मर जेबै लेकिन बियाह हम नहि करबो तू पापा के जिद देखो धेने ना। रहै छी आँय, जिद धेला से होइ छै। ओकरे से बियाह करब। नहि नहि करे दैया, तू तऽ तेना तेना करै छी ने, हमरा तऽ नहि काने नहि काने, आब की करबी। गायघाट वाली। हँ जी की कहै छै? समझेलिए दैया के? समझैले तऽ समझेलिए। दाय ना हमर सुना बेटी, तोरा लेल हमसब बचपन से तोरा पोसलिए पाललिए पढ़ेलिए लिखेलिए जे हमर बेटीके बियाह करि देबै, हमरो अभिलाषा रहै, तोहर माइयोके अभिलाषा रहै जे कोनो नीक घरमे बियाह करि दे। बहुत नीक लड़का भाँसि गेल छै, लड़का जे छै जागीर करि रहल छै, घरो दुआर बहुत एकदम पोखरा पाटन छै, ओतऽ हम तोहर जवान करि लेने छियै बेटी, आ तू कोन चक्करमे पड़ छै, जतऽ बियाह करि दै छै ततऽ तू बियाह करि ले बेटी, बुझली ने? पापा हम ओकर संगे बहुते प्यार करै छी। बेटी दिन राति हम ओतबे गाँवमे पंचायती करै छियै, एहि गाँवमे देखै नहि छी छौड़ा सबके जब लव करैके रहै छै तऽ मीठ मीठ बात कहै छै, धिया पुता कए टाके बियाह लव करिके लाबलकै, ओ धिया एहन पुता नहि भऽ छै। गेलै आ ओकरा छोड़ि देलकै, अखनी ओहन ओहन लड़की सब बौआयल घुरै छै। एहि दुआरे ई जीवन साथी वाला बात छै, जतऽ बियाह करि दै छौ बेटी ओतऽ तू बियाह कर। नहि पापा हम ओकरे संगे बियाह करबै। चोर से बजै छी, ओकरे संगे बियाह करबै? जतऽ बियाह करि दै छौ ततऽ बियाह कर बेटी, हे मान जो बेटी नहि करबै हम, हम तोहर ओकरे बाप संगे एहि बियाह 10 करबै। गाँव के सरपंच छियै, आँय? यदि अपने मने बियाह करबै हमर इज्जत कतऽ रहतै बेटी? कनि इज्जतो के बात बुझी ना। पापा प्यार करना कोनो गलत बात छै। तऽ प्यार करनाइ लुका छुपी छै। प्यार जे करै छै ओ सीधा सीधी करै छै। एके शर्त में कहै छौ, हम जतऽ तोहर बियाह करबै ओतऽ बियाह करे पड़तौ। तैयार हेबी कि नहि हेबी? नहीं करबै। नहीं तैयार हेबी? हैं? बात नहीं मानबी? मारे चटकन। हैं? हट हमर हट खड़ा भऽ जतऽ बियाह करै छौ तोरा ततऽ बियाह कर बिना हमर आदेश से। चल रूम में बंद हो, चल रूम में बंद हो। बिना हमर आदेश से आइ तक तू निकल नहीं सकै छी। आइ गए घर वाली हमर सुनो, अकरा खाना पीना अंदरे में दियो, बिना आदेश से रूम से कहियो निकल नहीं सकैए। अगर निकल गेल अथाची तो दोनों के टुकड़ा टुकड़ी काट के ही घर में गए थे। से बात बुझ लियो। बुझलिए कि नहीं बुझलिए? पापा प्लीज आब की करबै? माय खोल ना। माय छियै, माया लगै छै बेटी के ने। बेटी के दिस रहब कि आब बाप के बात सुनब? माय खोल ना। की करी, कलेजा फाटै छै। मर ककर जेबो बात हम, मानी लेकिन नहि